आइ एक महत्वपूर्ण जानकारी लऽ कऽ अपने समस्त महानुभाव लोकनिक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। गाम घरमे पूर्व समयमे मड़ुआक खेती बहुत होइत छल। जखन गामक प्रवासमे छलहुँ हँ विगत मार्चमे 3 साढ़े 3 महीना गाममे रहबाक अवसर भेटल। ओहि समय किछु संकलित कयलहुँ, ताहि संकलित कयल संकलनकेँ अपने समक्ष प्रस्तुत कऽ रहल छी। मड़ुआ एक समय छलै कृषक लोकनि मिथिलामे प्रचुर मात्रामे मड़ुआके खेती करैत छलाह। एहि अन्नके गरीबक मुख्य आहारके रूपमे जानल जाइत छल। एकर रोटी स्वादिष्ट तऽ होइते छल, सङ्गहि प्रचुर मात्रामे प्रोटीन सेहो पायल जाइत छलै। गरीब कृषक बा अधिकांशतः परिवारमे मड़ुआक उपयोग बहुतायत रूपेँ होइत छल। खेत पथारमे काज केनिहार बा हर चलेनिहार हरवाहाके पनपियाइके रूपमे मड़ुआक रोटी, नून मरचाइ एवं अचारक काटि देल जाइत छलैक। हमहूँसभ धियापुतामे खेत पथार पनपियाइ लऽ कऽ जाइ छलहुँ, जाहिमे मड़ुए रोटी मुख्य रूपसँ पनपियाइ देल जाइ छलै हेँ। मिथिलाक एक महत्वपूर्ण पाबनि जितियामे मड़ुआक रोटी एवं छोटकी माछ खेबाक प्रथा प्रचलित अछि एवं एखनहुँ विधिके रूपमे ई विधान चलैत आबि रहल अछि। वर्तमान समयमे मड़ुआक खेती बहुत कम भऽ रहल अछि। पूर्व समयमे जेना कृषक लोकनि बड्ड बेसी मड़ुआक खेती करैत छलाह, ताहिमे कमी आयल अछि। जेठ महीनाक समाप्तिक समय बिया बाउग करब आओर अखाढ़ महीनाक प्रारम्भमे रोपनीक काज चलैत छल। जखन मड़ुआ पाकि जाइत छलैक, लोक एकर शीशके हाँसूसँ काटि दरवाजा पर आनैत छलाह हेँ। किछु दिनक बाद एकरा प्यारसँ मिरल जाइत छलैक आओर मिरलाक बाद मड़ुआ तैयार कयल जाइत छलै। कए गोटे कहै छलाह जे महानगरमे सेहो गोटेक दोकानदार मड़ुआक चिक्कस बेचबाक लेल दोकानमे रखैत छथि। पूर्व समयमे जौन जौन हरवाहाके बोइनक रूपमे मड़ुआ देल जाइत छलैक, मुदा समय बदलि गेलै। बदलैत समयक प्रवाहमे किछु पुरनका स्मृति सेहो प्रवाहमान होइत नेपथ्यमे विलीन जकाँ भऽ गेल अछि। मिथिलाक वर्तमान पीढ़ी की जानऽ गेल जे मड़ुआ की होइ छै या की छियैक बा कोन वस्तुके नाम थिकैक। हमरा लोकनि आनन्दित होइत छी एवं धन्यवाद धन्यवाद ज्ञापित करै छियनि ओहि कृषक लोकनिके जे एखनहु पुरनका स्मृतिके सहेजके रखने छथि आओर मड़ुआके खेती करै छथि। कहल गेलै हेँ कि डायबिटीजके जे बीमारी होइ छै ताहिमे मड़ुआके आटा, मड़ुआके रोटी बहुत लाभकारी आओर उपयोगी सिद्ध होइ छै। आशा अछि एहिसँ सम्बन्धित आओरो जानकारी जँ अपने लोकनिके समक्ष उपलब्ध भऽ सकए या उपलब्ध करेबाक प्रयास करी आओर ओहि उपलब्ध जानकारीकेँ साझा करबाक सेहो प्रयास करी। ई बहुत जरूरी अछि। एहि लेल जे किछु एहन धरोहर अपना गाम घरक जाहि चीजकेँ वर्तमान पीढ़ी नहि बुझि पायत, हमरा लोकनि चूँकि आँखिसँ देखने छी, सभगोटा देखने छी जे पुरान लोक छियै, तैँ दायित्व बनैए हमरा सभक जे नव पीढ़ीकेँ एहि विषयमे जानकारी दऽ अपन कर्तव्यक निर्वहन करी। इएह निवेदन। जय श्री हरि।